मैया है सुनियो हमारे रजिया, कनिया के काया दियौ ना, काया दियौ ना या मैया, समांग दियौ ना। सालो भर झूर झूर करै छै कनिया, नीक संतान दियौ ना। हो सालो भर झूर झूर करै छै कनिया, नीक संतान दियौ ना। हमरा कनिया के भरल पेट बच्चा है का, आ से कहै छै कि लाउ ना हम अंगना नीप दै छी का। आँय, हम ओहन मरद छी? आँय, जे कनिया के पेट में बच्चा रहता कहबै कि अंगना नीप लिअ? यौ। ताहि दुआरे ई अपने हम गोबर लेलहुँ हन, अपने पानी लेलहुँ हन आ अंगना नीपै छी का। तो कते देर लगेबै अंगने नीपऽ में? आय पूजा के सब बर्तन ओहने धोइ के पड़ल छै, भगवती घर से नीपऽ के छै। हमरा उठल बैठल नहि होय है, अहाँ एते ढिलाई करबै काम में तऽ कोना आइ होतै पूजा स्थिर भऽ पाठ? कऽ जाय फूल के माला गाथू। अहाँ। हम अंगना नीप लै, तकर बाद भगवती घर से नीपबै, बुझलियै? तब जाकऽ बासन बर्तन करबै, तब जाकऽ जे कोनो खाना पीना के व्यवस्था करबै। तऽ जल्दी करू ने। निचैन कखन रहू पूजा अखनी। होतै, कखनी पाठ करबै, कखनी की करबै हम? जल्दी करू ने अहाँ। आँय, करिते तऽ छी, आब की कहै छी? हैयौ। मारो छी के हमरा जेना होतै ऐते ने करब। देख दैया। ए। यौ, कखनो कखनो जेना डाँर बड़ी कसि कऽ दुखा लगैया हमरा। उठ। देखू, अहाँ अहर पहर में छी कऽ, बुझलियै? हँ। कखनो धिया पुता भऽ सकै है। हम चाहै छी कि दशहरा के बाद हुए है ना, त्या दुआरे अथी से रहू, नहीं अहाँ डोल करियौ नहीं हिल करियौ। ये अपना हाथ में छै जे दशहरा देखते आ कुछो देखते। गदैया गए, तनी हाथ धोके आते यो, तनी हाथ धोके जल्दी आओ ना। की तनी भेल? डार दबा दिया ना, हाथ धोके आओ ना। बुझियौ। जाय हा। कोन कोन काम हमरा अढ़ा दै छी से नहीं जाय। आँय, ई हमर माय के देखियौ, जेना बुझाइ अंगना में जी नहीं टिकै है का। आँय, भिनसरे उठि के आ कहाँ ने कहाँ चलि गेलै अंगने अंगने बौआ ले आ छिछिया ले। आँय, दसवीं के समय चलै छै, अखन दसो दुआर खुलल छै। बाबा हमरा कहले छलै कि यह दशहरा में तोरा हक्कल डाइन बना देबो। आ हक्कल डाइन बन के सबक बेटा के चिबा चिबा के, चिबा चिबा के कच्चा खाए जाके है, कच्चा खाए जाके है। तऽ धरती पर पाँव रखबै तऽ धरती झेड़ जेतै, गाछ वृक्ष पर हाथ रखबै गाछ वृक्ष के जरा देबै। हमर राज चलतै, हमर राज। कोनो दुनिया के ताकत हमरा से टकरा नहीं सकलै है, टकरा नहीं सकलै। है गे टिक टिक घोला पर हमला गे मम्मी झूला झूलैया गे। है गे टिक टिक घोला पर हमला गे मम्मी तू झूला झूलई है गे। आ ये लो पलन वाला गाली किंदी है तोला तंगे न कला गे। है गे ये लो पलन वाला गाली किंदी है तोला तंगे न कला गे। म्या गे। हाँ रे। नानी गाँव में बलका मेला लागे छे, हमला एलो प्लेन वाला गाली किन दिया मेला में की। ओही से ना कहै छलियो जे नहीं, जो हमरा पास में पैसा वैसा नहीं होते तो एरोप्लेन तोरा कता से खरीद देबो? नहीं। कर गाड़ी घोड़ा चलै छै, ठीक से चल। नहीं, हम जबै तऽ अचगोले जबै मेला देखै ले। नहीं हाँ, ना। सब दिन के नानी गाँव में। अकेले नहीं जाय के है मेला देखे, मेला में धिया पुता हेरा जाय छै। साथे में चलब दुनू माय बेटा मेला देखे ला। साथे में की है? हेलेबे चलबे, हम कोना बुझै नहीं छियै। आ हाँ। कह देलियो न चुनल और कौन पकड़ के पिक कर देबो कमरो जे नहीं, निकल अकेले तो। हम अचगोले हम भाग जाय छै नानी गाँव। जो राह। की? गई दैया के दैया, एना बदमाशी करबी त नहीं ले जेबो, ओतै से घुमा देबो हम। नहीं। हाँ। नहीं बदमाशी करबो हम। नहु ना करबो? नहीं। हमर नीक बेटा कोई आगे मैं? हाँ बेटा। कहलियो मामी के पेट में बच्चा है ना? हाँ आ सुने ना कथी कहै छियौ मामी के तंग नहीं करियहु न तऽ छोटका नाना मुन्ना बौआ के चोट लागि जेतै। हे मामो से पैसा लेबै आ मामियो से पैसा लेबै आ जेबै हम मेला देखै लए आ नानियो के कहबै हमरो दे पैसा। सुना ना बौआ की? सब कोई मिलकर चला मेला देखेला, अकेले नहीं जाए के है बच्चा के। हे मेला लेकिन देखेला। लेकिन कते मजा आयते नानी गाँव में मेला देखे में। हाँ। हाँ, बहुत बड़का मेला लागे छै, टावल वाला झूला सब लागल होइ छै आ टिक टिक वाला झूला लागल होइ छै। बच्चा नहि सब टावर वाला झूला पर नहीं झूले छै न तऽ डरा के गिर पड़े छै नीचा में। ए हम तऽ पिछला साल हम झूलल छलियै टावल वाला झूला पर। कथी कनी? ओकरा टावर वाला झूला पर तू जेबही झूलेला? जेबै ना, हाँ, हाँ, नहीं जेबै, जा, जा। बारे है तू बच्चा छी, टावर वाला झूला पर नहीं झूल सकलियै, एकला चक्कर आ जाए पर चढ़े है तऽ। ठीक है चल ना जल्दी चल नानी हाँ, गाँव में हम जल्दी चल। निक निक। बाबा बाबा अहाँ कहले छलियै कि नवरात्र में तोरा हम सिद्ध क के हक्कल डान बना देबो। बाबा बाबा हमरा हक्कल डान बना दिया, हमरा हक्कल डान बनवा के चाहे। जागो बाबा जागो, हमरा पर ध्यान दिया, जागो जागो। ओम ह्रीम क्लीम चामुंडा बिचे हाय भाग, ओनाही तू हक्कल डान नहीं बन जबहीन। तोरा हक्कल डान बने के लिए घर के बिचला खंबा के बलि दिए पड़तो, तहन जाके तू हक्कल डान बनबही। बिचला खंबा? अरे बिचला खंबा की होई छै? देख बिचला खंबा के मतलब भेलै तोहर बेटा या तोहर पोता। नहीं बाबा नहीं, हम अपन कोख के संतान के बलि नहीं दे सकली है, नहीं दे सकली है। लेकिन लेकिन हमर पुतो गर्भवती छै, हाँ ओकर कोख दऽ सकली अहाँ के। तब तो तू और बड़ा शक्तिशाली बन जबी, तोहर बराबरी में क्यों नहीं रहते। नवजात शिशु के मार के तू हक्कल डान बनबही, पुतोह के कोक सुरे के हक्कल डान बनबही। हा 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 हा। जहिया से एकरा पेट में बच्चा भेल हन तहिया से हगनी मुतनी सबटा गोतर हमरा अपने करे पड़ै है। चुप रहू, ज्यादा बाजै छी अहाँ। आब की करबै, एकटा मटकुरी खरीद के आनि दै छी का, आ जते यहाँ के हगनी मुतनी करे के होते है मटकुरी में करब अहाँ। छी, हाँ। शरम नहीं लगा कनिको, बेशर्मा कहीं के। वएह समय में हम कहने रहियै आइ जे अहाँके छोटकियो बहिन से हम बियाह शादी कऽ लेबै, दुनू बहिन एके घर में रहती, एकटा लारू बातू भऽ जेतै, एकटा तऽ होशगर रहितै जे घर के काम काज सम्हारि लेतै का। हाँ, घर के काम काज सम्हारि लेतै, सबटा बात बुझै छी, खाली अपना स्वार्थ मरै छी अहाँ। हाँ, हमरा करे पड़े, हमरा फटैया तऽ हम बजब नहि, बजब नहि यहाँ पर से। भिनसर देखलियै अंगना घर बढ़िया जकाँ निपली हन, पोतली हन, भगवती घर से निपली हन। तऽ अहाँ नहि करबै तऽ के करतै? हमरा एहि चीज लऽ कऽ होत गेल आँय? अपने कहियौ। अच्छा ई सब बात छोड़ू, भऽ गेलै, हमरा कनि नहबा दिअ। हम नहबा पूजा दे पाठ- कथी लए? अरे पूजा पाठ न करबै हम। अहाँ बुते नहि सम्हरत दुर्गा पाठ केनाइ आ कलशा पर बैठनाइ, हम सबटा करबै, हम ही दुर्गा पाठ करबै आ हम ही कलशा पर बैठबै, अहाँके नहि बैठे के है। हम की करबै तऽ? अहाँके दूजीबा जान छी, अहाँके कखनो कुछो भऽ जाइ है, ताहि दुआरे जे है अहाँ ओ सब टेंशन लिअ, सब हम कऽ लेबै। आराम करू अहाँ, आराम करू। ए भगवान, हमरा आरके आराम करी। अहाँ कतऽ जाइ छी तऽ? आँय? हम अबै छी के पूजा पाठ के सामान लेने। कहाँ से? बाजार से ये चौक मिले, चौके पर से लऽ लेबै। ठीक छै, जाउ तऽ यहाँ, हम जाइ छी आराम करै छी घरे में। बुझि पड़ै है छौड़ा अंगने में छै, ताहि दुआरे एतऽ ही बैस रहै की छै। करू मैं आइ गे, भोरे उठि के कतऽ चल चलि तू? आइ आता किया बजै चाची कात में? बौआ रे, की कहै छियै, गाँवमे जाइ छियै तऽ कनि ऊ बैसा लेलक, कनि ऊ बैसा लेलक, आबहे नहि दैत रहै है। हाँ हाँ, तोरा बुझे के चाही जे हमर पुतहु जे दूजीबा जान है तऽ अंगना में रहे के चाही, बेचारी कखनो कुछो भऽ सकै है तऽ ओकरा मदद करे के चाही, आ से अंगना छोड़ के तू चले छै गाँव घर में टहले बौआ ले। रे, हम तऽ कहै छी तू तऽ काम धंधा करते छी घर अंगना के, तऽ हम घर में बैसियो के की करबै? अकेला हमरा मोन नहि लागैत रहै, तें चलि जाइ छै कनि बुले टहले ला। हाँ, अकेला तोरा मन नहीं लगै है, मर्दबा करते मौगी वाला काम आ तू टहल मार नहीं जो अंगना। बूढ़ ठेर भेली, आब कथी हम घर अंगना के काम करैत रहू? देखी बात शोभा नहीं दे का, तू जाही पुतोह के जे जरूरत पड़तौ तू पूरा करिहे। अच्छा है ना, हम अबै छी कनि पूजा पाठ के सामान लेने, जल्दी जो। हम तऽ चाहते छलियै कि तू कखन अंगना से जो और अपन काम के हम अंजाम देबै। नाम नाम पहुंच गेलिए नानी गाँव। नाम नाम हाँ जल्दी आगे आगे मामी से मिले के मन को ले। मामी छिए ये मामी। अरे भाई मैगी अंगना में तो कोई नहीं दिखाई दे रहल छे। अरे बेटा कोई नहीं छो अंगना में, बुझी। माइयो नहीं है अंगना में। ने मामी दिखाई दे है, ने नानी दिखाई दे है, ने मामा दिखाई दे है। हाँ कत चल चल गेले छप गए। अरे बउआ मामी के दूजीवा जान हेते कहीं घर में, चल ना। ओ घर में? हाँ। चल। ओम खोम झूम ओम खोम झूम दोछी तोहर कोक सुरक के हक्कल डान बन जावे, हक्कल डान। मामी अगे नानी की कला ले गए। चुप चुप। ओम खोम जो ओम खोम जो। मैगी हम बुझ गेलिए नानी दान छे, देखी न केना केना आँख के चमका रहल छे। एते महंगा भऽ गेलै पूजा पाठ के सामान से नहीं जान। 100-200 के सामान जे है 500 रुपया 700 रुपया में दिए पड़ल का। कहाँ गेलिए ये पूजा पाठ के सामान आनि देलक। हाँ अरे वाह ई हमर बहिना भगिना कखनी एलै? ई घर में हुलकी बुलकी किया मारे है का? बहिन ये बहिन जा के की भऽ गेल तोरा? भैया माय घर में देखा ना की करे छे। ओ मामा हो हम देखलिए नानी के ते कगना की कैला ले नानी। My घर में की करे है? देखा ना भैया, देखा देखा देख देख। ओए तोहर कोको सुरैका हम बनबो हक्कल डान। मैं ई सब तू कहिया से करे लगली? ई सब तू कहिया से करे लगली का? अपने पुतौ के तू कोई सुरैका आ चाहे छी कि डाइन सीखी? हाँ, हम डाइन बनबै आ भरि गांव में राज करबै। भैया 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 की कहै छौ बहिन? ऐसा पहिने भौजी के पोख सुर के my झोटा पकड़ के my के बाहर निकल। सही बात कहै छ, सही बात कहै छ। एहन एहन my के जे घर में रखना है ठीक बात नहीं। जल्दी करो ना भैया। पगला हाय हाय हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, हमरा मंत्र के सिद्ध होय दे, हमरा मंत्र के सिद्ध होय दे। मंत्र के सीधा हो दियो गे। हाकनी डाकनी हाँ? अपने घर के सोदा में तू लागल छी का? केहन भऽ गेलै चंडाली से नहीं जाय। आँय? बेटा पोता ला कहीं कहीं जाए हमरा घर में बाल बच्चा होय आ ई छुछुनरी my केना केहन भाई है? डाकनी के मुंह कर केना भऽ गेलै देखी तऽ। मामी मामी ये मामी ये मामी उठू ना, ये मामी मामी उठू ना, उठू ना मामी मामी उठू ना उठू ना। गे माय गे बुझा की भेल? हमरा पेट में बहुत दर्द होया यो। पेट में दर्द होया? हाँ। ये मामी की बताबू आके नानी आके पेट पर पूजा छे। हाँ। ओ की कहै छे? सही बात कहै छी, हम सब देखलिए। हमरा पेट में पूजा छला। ओ हे भगवान, हे की कहै छी अहाँ? सही बात कहै छी। देखियो ना मामा माले है नानी के, देखियो ना। हाँ आइयो ना। या देखियो देखियो ताली में देखे जे पुल जाबे। केहन भऽ गेलै दंतरनिया? आँय लोक बेटा खातिर जाय पूजा पाठ करैया, गंगा कमला नहाइया, तीर्थ धाम जाइया, आँय आ तू अपने पोता के चली सुरै काम पे डांस सीखी। इएह काज करतै लोग गे गिरलहा काज। बाप रे हाँ my बाप। ठीक है कहै छौ भैया गे, तू कैसन भे गेले आय? अपने पुतोह के कोख शुरू कर तू हक्कल डान बनेला चाहे छी। लाज शरम तोरा कनको नहीं होय आय? लोग अपना बेटा पोता ला कहाँ कहाँ नहीं जाइ छै धाम तीर्थ करेला आ तू केहन हो गेली गे बेशर्मी। तंत्र मंत्र लोग सिखाय दे लोग के भलाई करेला आ की बुराई तू करबी लोग के। आय आखिर हम हिनकर की बिगाड़ लिए जे हमरा साथे एना केलखिन? की बिगाड़ लिए हम? आय अरे हम तो हिनकर अपन पुतोह छलियै, हमरा कोख में का संतान, हिनकर खानदान के वारिस और हमरा साथे एना आखिर की यहाँ की हाना केलखिन? की मिलतन हिनका? एना नहीं बुझतै, एकरा चार मुंगली रखतन तब पता लगतै। ना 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 नहीं नहीं मार बुआ हमरा, नहीं मार। मार के तुरंत हम श्राद्ध कर देबौ। मार मार तू की करतौ? बाप रे बाप। बाप रे बाप, हक्कल दानी गे पे दाइ, गे दाइ, केहन बात हक्कल करै छी माय? आँय, लोग के ठेस पहुंचावे ला नहीं आ बुराई करे ला। हम्म? हाँ हाँ, हम सोचे चलिए कि गांव में सबसे सबसे बड़का बलवान बनू। हाँ हाँ। गे बलवान, तऽ तू अखनो देखे में लगै छै का, हैं? देखो तू धान नहीं चले छी का, हम्म? लेकिन बुद्धि से का काम कर, बुद्धि से कपार रहबे नहीं कर, तू देह दशा बनावे से होए गे बलवान, देह दशा बनावे से हैं कि गुना होय के चाहिए, आदमी के गुना होय के चाहिए। यह तो सीखे सीखे तो पता चलो कोई जोगिन वाला बात हैं की करबे तू मार लगे। बउआ, बउआ। डांस सिखबी ही? नहीं, नहीं सिखबै डांस, नहीं सिखबै हम डांस। हाँ माय, भैया ठीके कहै छौ, तू डांस सिखबी आ गाँव घर में दोसर के साई बेटा के जे खेबी कलब ते तोरा कोर नहीं फुटतौ गे? केहन काम तू करै छी? आ लोक नीक काम करे है, जे बढ़िया पूजा पाठ केलक, धार्मिक बनलक तऽ उ नीक भेलै, आ डांस सीखे से कोई नीक काम नहीं होय। केहन माथा भऽ गेलै, केहन बुद्धि भऽ गेलै से नहि जाय, केकर सिखलक हम से नहि जाय। अगर सीखी के चले हिनका तऽ कोई नीक चीज सीखता हिनका, जैसे कि गांव भर के लोग के भलाई होते। हाय, डाइन जोगिन सीख के की करथिन? दोसर के घर उजाड़थिन गा? ऐसे नीक होता, नीक करता लोग? नहीं ना होते एकरा, ना ना होते गाँव। मामी, एगो बात बुझलिए? हाँ, हमरा गाँव में एगो बुलिया आने ते डाइन छिकने छलै, ओकरा की केलकै? गू खुआ के मैले देलकै। हाँ। गदैया, गदैया, हमरा गू खुआ के मार देबे? आय? तऽ गू नहि खेतौ, कथी खुएतौ? आँय, अमृत पिएतौ का? आँय, फूल के माला चढ़ेते करबी ही कुकुरो मासुरा जाय लोक अमृत पिएतौ? नहीं, हम गू खा के दुआ नहीं मरब। खियाल जाइ है। नहीं, गू खा के मरब। तऽ नीक काज करबी तब ने फूल के माला तोला पहिनेतौ। हाँ। हाँ। मौलज कलिया तोला डहाय ला ले जेलो जेतौ तऽ बाजा बजा के लऽ जेतौ, आ एहन कुकलम बड़ा काज करबी तऽ तोला की करतौ? कर्म के फल बढ़िया भेटै है, कर्म के फल। जेहन कर्म करबी तेहन तोरा फल मिलतौ, लेकिन खराब काम करबी तऽ कहाँ से फल मिलतौ? काम ओहन करी जैसे नाम हुए। कहलो कन्या, हमरा से बहुत बड़का गलती हो, बहुत बड़ा गलती करे ला जा रहल चली, हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया। अब हम डाइन जोगिन नहीं सिखबै, अच्छा अच्छा कर्म करबै कि ताकि अच्छा फल हमरा मिले। हाँ हाँ, ठीके कहै तऽ छी। हमरा सब कहे से नहि होतौ, दर्शक बंधु के कही, कही दर्शक बंधु के। कहली दर्शक बंधु, देखलिए हम केहन कुकर्म करवे ला जा रहल छलिए। ताहि दुआरे कहै छी, अहाँ सबके हाथ जोड़ के विनती करै छी, जेहन कुकर्म हम करे ला जा रहल छलहुँ ओहन कुकर्म अहाँ सब नहि करब, नहि तऽ एनते जेना हमरा बेटा पुतहु सब दूर दूर कलकै तेनते अहूँ सबके करत।